पानि बुनी में खाओ खाली रहो धकरी भऽ जती अहाँके बहू और पानि बुनी में खाओ खाली रहो धकरी भऽ जती अहाँके बहू कहत हो सैया हो साजन हो पिया हो अगर बहू के रहू आनि आनि दियौ तऽ पिया हो साजन हो कहत आ जखन ते नहि आनि के दियौ तखन ते कहते धोछबा हो सुनै छह आँय बुझियौ ताहि दुआरे बहूके खुश कऽ के राखल करू कखनो। बाबूजी छथिन कहाँ चललखिन ये आँय? के छी कनिया? हम छी चौरापट्टी वाली। ओ हे, की की के बात? कहले काज छलै कनी हिनका सँ। हमरा से काज? हाँ, कते दिन के से हिनका तकै छलै नहि मिलै छलखिन हँ। की बात, आथुन ना, की बैठुन, बात? बैठुन। की बात कहै छी कहू? आथुन मचाने में बैठुन ना। ओह, हमरा नहि बैसायल करू, हमरा अपने उठे पैसे में एते बड़का मचान पर हमरा चढ़ी कते दिन से हिनका तकै छलै लेकिन मिले नहि छलखिन अपने। हाँ, कहली की आ की बाजू बाजू बाजू। हमरा घर में कनिको समांग नहि भऽ रहल यऽ। समांग नहि भऽ रहल यऽ? हाँ, हमर घर वाला के अलगे तऽ तबियत खराब यऽ बीकानेर में, आ हमर अलगे तबियत खराब यऽ। पता यऽ हमरा पेट में केना ने केना होइत रहे, लगैत रहे जेना आगि के गोला घुरैक रहलै एम्हर से ओम्हर आगि आ के ढोरिये लग में। बुझ बुझ। हाँ। ई बात सब हमरा कथी लए कहै छी बिना मतलब ई के? बात सब हिनका एहि दुआरे कहि रहल छी कियाकि कनि माथा हाथ देथिन ना। माथा हाथ? हाँ, झाड़ि मारबै। फूक देथिन। ये देही समांगी में माथा हाथ हम ओनाहितो माथा हाथ ककरो दै नहि छियै। हे। अहाँ कहै छी, हम किछु जानबे नहि करै छी तऽ हम केना माथा हाथ केहन देबै? बात करै छथिन? बाहरी गाँव वाला सबके सबके झाड़ि फूक दै छथिन, हमरा नहि झाड़थिन फूकथिन? कथी हम पराया भाई। छियै? अरे बुझा बता है एक नंबर के मौगी। आँय? अरे बाहरी वाला के तऽ हम समझाबैत रहै छियै लेकिन नहि समझैए कन, आ तैयो आबि जाइए तऽ हमरा हे बाबूजी कहि दै छी हिनका कनि झाड़ि फूक देथिन। देखिन बहुते हमरा मोन खराब रहे, बड़ झुरझुराइत रहै छी, कहियो देही से मांग नहि होइए, कतबो खाइ पी छी देहमे अन्न नहि लगै है। तू तोरी के झाड़ फूक के चक्कर में कथी ले यहाँ पड़ै छी? अरे देही से मांगी भेल है तऽ जाओ डॉक्टर वैद्य लग जाओ। डॉक्टर वैद्य के बात करै छथिन? हाँ। लाख 1.5 लाख रुपया खर्च कऽ लेली लेकिन ठीक नहि अखन तक भेली। हम जाके धर के दवाई दऽ दे, कतबो खाइ छी ठीक नहि होइए। एक मिनट हमरा पहिले पूछे दिया। की? कहलहुँ अहाँ खान पियन में की खाइ छियै पहिले से बताउ। बाबूजी तऽ जानते छथिन हम ठहरली नेपाल के। हाँ। खाली खाइ छियै भात। भात? हाँ। तऽ इएह तऽ है बड़का जड़ि। मतलब? हाँ? अरे दुखक जड़ि तऽ भाते तऽ इएह। भात कोनो दुखक जड़ि भेलै? भेलै नहि तऽ। अरे भात तऽ बुझियौ गैस बना दै है, तऽ गैस बनि के गोला जकाँ गुरकत नहि। बाबूजी भात सब दिन से खाइ छलै, कुमार में भात खाइ छलै, कुमार में कहाँ आइ के गोला जकाँ ना गुरकत छल पेट में हमरा? हे, चल, आँय? चल, कनि गोलो बनै छै, माथा केम हाथ लागै दऽ है देथुन, झाड़ि फूक देथुन, हे, झाड़ि फूक देथुन, बड़ हिनकर मेहरबानी होतै। देखू झाड़ फूक के फेरा में यहाँ जायब तऽ ओझरा जायब, बुझलहुँ कि नहि? केहन बात करै डॉक्टर छथिन? वैद्य लग जाओ, हे। बढ़िया से अल्ट्रासाउंड करतै पेट के, आ तकर बाद देखतै बाबूजी। गैस के गोला है तऽ गैस के वाला दवाई देत, जेम सब सब देत, करा के अपने देख आराम भऽ जेत। सब करा के देख लेलियै हम। आ हे एतबे नहि, हमर दीदी के एनाहिते हमरा जकाँ भेल छलै, आ कतऽ कतऽ नहि छिछिएलै बोलै, कतऽ कतऽ डॉक्टर से नहि देखबेलकै लेकिन नहि ठीक भेलै, आ एगो ओझा वैद्य देखलकन तऽ ठीक भऽ गेलनि हमर दीदी के। जो तोरी भाई, ओ भाई गैसो के ओझा वैद्य देखतै? आँय, ई कोन ओझा वैद्य छै से गैस के गोला के गायब कऽ दे कर? बुझ। हाँ, कनि हाथ देथुन ना, देथुन ना, झाड़ि फूक देथुन ना, ठीक भऽ जेतै हमरो। एहि लऽ कऽ झुरझुराइत रहै छी हमेशा, काम काज नहि होइत रहै। भाई, ई तऽ मौगी हमरा अपग्रह में फंसा देलक। आँय बुझक तऽ आन गौआ आबै, आन गौआ के तऽ हम पैसा चूसे दुआरे ओकरा माथा हाथ देलहुँ आ पैसा अपन टानि लेलहुँ। हम किछु जानबे नहि करै छियै तऽ हम एकरा की अपन गौआ भऽ कऽ फ्री में कहाँ कहै छी कऽ देला, जते पैसा लगतै ओते हम देला हिनका तैयार छियनि ना। झाड़ि फूक देथुन। जो तोरी वाला के, जब ई अपने हमरा जाल में फंसै है तऽ फंसै दह भाई, बुड़तै ओकर बुड़तै पैसा, हमर थोड़बे जात कतौ भाई, ई हमरा थोड़बे कुकुर काटने आबै, पैसा एतै जेबी में ठुसि लेब भक। झाड़ि फूक देथुन। आँय, झाड़ि दू? हाँ। कहलहुँ ओहिमे से बाढ़नी के खर लाउ, खर लाउ। ई तऽ अथी वाला बाढ़नि छै। लाउ ना उएह से लाउ। लेथुन। लाउ। कतऽ कतऽ गुड़कैया गैस के गोला? पेट में, बिच्छे पेट में हरदम गोला जी का गुड़कैत रहैया हरदम। अच्छा से बात। एहि पर बैठ रहथुन ना। नहि नहि नहि, देखियौ देखियौ, अहाँ बैसू बैसू। बोल, भाग बोल। गे माय, गे माय, कनि कनि हमरा आराम होय लगलै, तब कम भेल जाइ है आइ के गोला। कोनो मंत्रो नहि मारलियै आ ई मौगी कहै कन हमरा आगिके गोला ताव बारै छल से कम भेल जाइया बुझा नीक जकाँ झाड़ि चल देथुन। भाई जे है हेतै से है नीक जकाँ चल झाड़ि उठू तऽ उठू तऽ अहाँ हाँ हाँ भाग गाय तंत्रिया गाय मंत्रिया गाय कहाँ छुपल छा के छुपना रिया आ झटे पट के आ बाहर सर आ आ जाओ जाओ ठीक हो जा गै मे गै मे ठीक भेल जाय है गदिया गदिया हाय गदिया गदिया ई देख देखलखिन देखलखिन ई झलखिन कि ठीक भऽ गेलै है कनी नीक जकाँ फूकि देथिन भाई हम अखन तक कुछ बाजबो नहीं केलिए हमरा तो भाई जे अकर बकर मुंह पर एलै से हम बाजि देलिए आ गे दैया गे दैया बुझ त कते दवाई बीरो करला ठीक नहीं भेल अखन जाके हमरा ठीक भऽ गेल आई देखो त हे हे कनी नीक जकाँ फूकि देथिन धोर भाई हमरा से ढोरी में नहीं फूकबाओ हम नहीं ये सब काम ठीक कर भऽ जेतै फूकि देथिन ना नहीं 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 फूकि देथिन ना ओह फूकि देथिन फूकि देथिन ठीक भऽ जेतै इहो मौगी हमरा फंसे आत कोई देखबो करे हो भाई कदिया के दैया ठीक भऽ गेल हटा हटा हट भाग फूकिए धऽ देलखिन अरे की करिए कन्या की करिए अरे चौ नहीं या खैनी खाइ छी भाई थूक एक लोहिया के मुंह में रहबे करे ही कर आँय। अरे थूक पड़े गेल तऽ हम की कऽ सकै छी किछु कऽ सकै छी दया के दया कते बड़का हिनकर मेहरबानी भेल बुझथिन तऽ कतऽ कतऽ ने घुमली फिरली हम आ से हमरा नहीं ठीक भेल आब जाकऽ ठीक भऽ गेल आबि के गोला हमर गदिया के दैया अरे भऽ जेतै सबटा भऽ जेतै अरे चिंता यहाँ किया करै छी अरे कोनो देही समांगी रहत तऽ हमरा खाली कहब अहाँ हाँ। लेथुन 500 रुपया धू तोड़ के 500 में की हेतै की हेतै अरे कम से कम 1000 दियौ अच्छा लेथुन लेकिन एगो बात हिनका कहियन हाँ। हे, एगो जंतर बना के हमरा दऽ दिहथिन तऽ बड़ नीक होतन अरे जंतर ओना नहीं मिलत का? ओना नहीं मिलत अरे जहाँ तहाँ हम जेबी में लऽ के जंतर चल छियै अहाँ हमरा घर पर जाउ शाम में ई तऽ ओझा बैठ छथिन तऽ ई जतऽ फुकथिन ओतऽ ने भऽ जेतै। आहा, अरे जंतर हम झोरा में लऽ के तो जेबी में थोड़े चलै छियै घर पर रखने छियै घर पर यहाँ आयब एक एक बेर हाँ। आ तकर बाद अहाँके संझिया में हम जंतर दऽ देब बना अपने के हम जंतर लऽ लेबै अपन से लऽ जंतर लऽ लेबै हमर स्यायो बड़ झुरझुराइत रहै छथिन काम काज में हुनका मन नहि लागै छनि नहीं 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 कनिया सबटा बरक्कत हैत अहाँके बरक्कत हैत अहाँ चिंता नहीं करू कोई बात नहीं चलै छी कनिया तऽ बाबूजी हे कते नीक भेलै हिनका आब हमर पेट ठंडा ठंडा लगै जेना लगै बरफ आ पेट में हमरा बुझलखिन हम आइबन हिनका घरे जंतर ला बुझलखिन जरूर जरूर जाओ हाँ, जाओ ठीक जाओ छै। जाओ आइबन हम जंतर ला आइबन मरबै एक नंबर के मौगी पागल छलै आँय बुझक तऽ हम कोनो मंत्रो पढ़लियै हम जानबे नहि करै छियै ओझा वैद्य के बारे में आ ओहिके तंत्र मंत्र कुछ जानबे नहि करै छियै तऽ झूठोमे नहि ई हमरा फंसा देने छल आ फंसा की देलक हमरा कोनो कुकुर काटने यऽ भाइ 1000 एलै जेबीमे भाइ रखै छी आब जाइ छी की करबै मौगी सब अपने पागल है तऽ हम ओकरा की कऽ सकै छियै आँय की कऽ सकै छियै